प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी एहि वर्ष के महामूर्ख के उपाधि मदन कृष्ण श्रेष्ठ आ हरिवंश आचार्य महजोड़ी के प्रदान कयल गेलनि संबंधी समाचार सँ। जनकपुर धाम स्थित मिथिला नाट्यकला परिषद मिनाप प्रत्येक वर्ष आयोजना करैत आयल महामूर्ख सम्मेलन अंतर्गत एहि वर्ष के महामूर्ख के उपाधि मदन कृष्ण श्रेष्ठ आ हरिवंश आचार्य महजोड़ी के प्रदान कयल गेलनि। मिनाप प्रत्येक वर्ष होली पावन के अवसर में आयोजना करैत आयल महामूर्ख सम्मेलन में एक विशिष्ट व्यक्तित्व के देल जाय वाला महामूर्ख के पदवी एहि बेर मदन कृष्ण श्रेष्ठ आ हरिवंश आचार्य महजोड़ी के प्रदान केने अछि। रवि दिन जानकी मंदिर के प्रांगण में आयोजित महामूर्ख सम्मेलन में ओ दुनू गोटे के महामूर्ख घोषणा कयल गेलनि। तहिना प्रदेश 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल के मूर्ख शिरोमणि के उपाधि प्रदान कयल गेलनि। तहिना जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 के वार्ड अध्यक्ष सुदर्शन सिंह के बैशाख नंदन, जसपाक केंद्रीय सदस्य राजीव झा के वंश कुरहेर, डेली एक्सप्रेस दैनिक पत्रिकाक प्रकाशक शंकर शाह के मुसरीलाल, जसपा नेत्री बिंदु ठाकुर के खपसुर्ती, जसपा नेता शेष नारायण यादव के चुनमा, नेपाल शिक्षक संघक प्रदेश 2 अध्यक्ष मेघनाथ यादव के चोपटानंद, चित्रकार एससी सुमन के तरघुसका, सुरेश शर्मा के हरासंख, उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्रालय सुजीत झा के सिलोटानंद, साहित्यकार एवं गीतकार अशोक दत्त के बोतलानंद, नेपाल पत्रकार महासंघक पूर्व कोषाध्यक्ष शीतल शाह के ढोड़बा, मॉडल कैंपस के संचालक वीरेंद्र शाह के लोढ़ा शंकर, कराते के प्रशिक्षक वीरेंद्र कर्ण के ब्रजकिट आ मैथिली विकास कोष के अध्यक्ष जीवनाथ चौधरी के पट मूर्ख के उपाधि प्रदान कयल गेलनि। मिथिला कला संस्कृति के संरक्षण एवं संवर्धन करबाक उद्देश्य सँ मिथिला नाट्यकला परिषद मिनाप प्रत्येक वर्ष होली पावन के अवसर में जनकपुर धाम में हास्य व्यंग्य सांस्कृतिक कार्यक्रम महामूर्ख सम्मेलन के आयोजना करैत आबि रहल अछि। जनकपुर धाम में मिनाप प्रत्येक वर्ष मनबैत आयल होली महोत्सव आ महामूर्ख सम्मेलन एतुका प्रमुख आकर्षण मध्ये एक अछि। मिथिला माध्यमिकी परिक्रमा के अंतिम दिन आई जनकपुर धाम में पंचकोशी अंतर्गृह परिक्रमा संपन्न भेल अछि। अंतर्गृह परिक्रमा में लाखों श्रद्धालु सबके सहभागिता रहल देखल गेल छल। अंतर्गृह परिक्रमा घुमबाक क्रम शनि के मध्य राति से शुरू भेल। 15 दिने मिथिला माध्यमिकी परिक्रमा में सहभागी साधु संत एवं भक्तजन सबके लावा लश्कर काल साँझ जनकपुर धाम पहुंचल छल। भिनसर एतऽ पंचकोशी अंतर्गृह परिक्रमा क परिक्रमा में सहभागी सब अपन घर घुरल छथि। मिथिला मध्यमा परिक्रमा में सहभागी होबय नहि सकल सब कमती में अंतर्गृह घुमय पड़बाक मान्यता अछि। जनकपुर धाम के अग्निकुंड से किशोरी जी अर्थात माता जानकी आ कचौरी मठ से मिथिला बिहारी अर्थात भगवान रामचंद्र के दू प्रमुख डोलाक नेतृत्व में मिथिला माध्यमिकी परिक्रमा विधिवत रूप में शुरू भेल छल। नेपाल भारत दुनू देशक धार्मिक, सांस्कृतिक एवं पारंपरिक सद्भाव के प्रतीक बनल एहि परिक्रमा यात्रा में नेपाल के 13 तथा भारत के 2 क जम्मा 15टा विश्राम स्थल सब अछि। मिथिला महात्म्य अनुसार 18वीं शताब्दी से ई धार्मिक यात्रा के माध्यमिकी परिक्रमा रूप में मनबैत आयल अछि। एहि यात्राक सहयात्री नेपाल के 107 एवं भारत के 26 क 133 किलोमीटर भूमि में पैदल यात्रा तय करबाक परंपरा रहल अछि। प्राचीन मिथिला के राजधानी जनकपुर धामक चारूटा कोना में स्थापना भेल 4 शिवालय कल्याणेश्वर, जलेश्वर, क्षीरेश्वर आ सप्तेश्वर नाथ के आधार मानि परिक्रमा करबाक परंपरा रहल अछि। प्रत्येक वर्ष जहिने एहि वर्ष सेहो अंतर्गृह परिक्रमा में श्रद्धालु सभक भीड़ देखल गेल। मिथिला महात्म्य के अनुसार मिथिला में बृहत, मध्यमा आ अंतर्गृह क 3टा परिक्रमा के बारे में उल्लेख रहल अछि। जनकपुर धाम में सोम दिन होली पावन मनाओल जायत। मिथिला परिक्रमा के अंतिम दिन अंतर्गृह परिक्रमा के लेल प्रशासन उचित प्रबंध नहीं मिललाक बाद परिक्रमा यात्री के निके समस्या झेलय पड़ल। अंतर्गृह परिक्रमा शनि दिन 12 बजे मध्याह्न से शुरू भेलाक बादो प्रशासन गाड़ी सबके किछु घंटाक लेल गाड़ी चलाबऽ बंदेज नहीं केलाक बाद मुख्य सड़क सब में परिक्रमा यात्रु सबके समस्या पड़ल छल। खास कऽ 0 माइल, पिरारी चौक लगायत में निरंतर रूप में गाड़ी चलि रहला सँ परिक्रमा यात्रु के परिक्रमा करबाक लेल समस्या भेल देखल गेल। 4 पहिया से लऽ कऽ 2 पहिया धरि सेहो परिक्रमा यात्रु सबके चलऽ लेल कनिको सहूलियत देबऽ पड़बाक में प्रशासन समय में तदारुकता नहीं देखलाक बाद परिक्रमा यात्री के भिनसर के समय में निके समस्या भोगऽ पड़ल देखल गेल छल। अंतर्गृह परिक्रमा पौराणिक रहल तथा वर्ष में एक बेर भेला सँ एहिके जीवंत रखबाक लेल किछु घंटाक लेल सही गाड़ी चलाबऽ निषेध करऽ पड़बाक स्थानीय सभक कहब रहल छैक। काठमाडौँ उपत्यका सहित देश के पहाड़ी तथा हिमाली क्षेत्र में उल्लासपूर्वक रवि दिन फागु पूर्णिमा अर्थात होली पाबनि मनाओल गेल अछि। फागुन पर्व एक आपस में मैत्री भाव प्रकट कर सामूहिक रूप में जमघट भऽ कऽ एक दोसर में रंग दैल कऽ तथा लोला खेल कऽ होली मनाओल जाइत अछि। सत्ययुग में विष्णु भक्त प्रहलाद के मारऽ लेल हिरण्यकश्यप विभिन्न जाल बुनलाक बादो नहि सकलाक बाद आँखिसँ नहि जरब आ नहि मरबाक वरदान पौने बहिन होलिका प्रहलाद के कोरा में लऽ कऽ आगि में बैसऽ लगौलासँ प्रहलाद के किछु नहि भेल, मुदा होलिका जरि कऽ नष्ट भेल प्रसंग एहि पाबनि संग जोड़ल गेल अछि। असत्य ऊपर सत्य के विजय भेल एहि घटना बाद होली मनाबऽ शुरू कयल गेल विश्वास कयल जाइत अछि। नेपालक पहाड़ी तथा हिमाली क्षेत्र में फागु पूर्णिमाक दिन होली मनाओल जाइत अछि तऽ तराई में पूर्णिमा के दोसर दिन मनाओल जाइत अछि। विभिन्न समुदाय के बसोबास रहल तराई में 2-3 दिन धरि होली मनेबाक चलन अछि। कोरोना संक्रमण नियंत्रण के लेल कहैत सरकार सामूहिक रूप में होली खेल प्रतिबंध लगबैत घर में बैस कऽ ई पाबनि मनाबऽ लेल आग्रह केने अछि। नेपाल में रवि दिन थप 89 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न स्थान में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 89 गोटे में कोरोना पुष्टि भेल। नेपाल में हाल धरि कोरोना संक्रमित के संख्या 2,76,839 पहुंचल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। तहिना थप 95 गोटे संक्रमित कोरोना मुक्त भेल छथि। हाल धरि नेपाल में 2,72,530 गोटे कोरोना संक्रमण मुक्त भेल मंत्रालय जनौने अछि। बीतल 24 घंटा में कोरोना के कारण ककरो भी मृत्यु नहीं भेल अछि। नेपाल में हाल धरि 3,027 गोटे कोरोना के कारण जान गुमाउने अछि। हाल नेपाल में 1,282 गोटे आइसोलेशन आ 57 गोटे क्वारेंटाइन में अछि तऽ हाल धरि 22,61,146 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आ सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा बीच भेंट वार्ता भेल छनि। रवि दिन प्रधानमंत्री निवास बालवाटार में सभामुख आ प्रधानमंत्री बीच भेंटघाट आ विमर्श भेल प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी देने छनि। सापकोटा आ ओली बीच प्रतिनिधि सभाक विषय में विमर्श भेल थापा के कहब छनि। ओली विघटन केने प्रतिनिधि सभा के सर्वोच्च अदालत पुनः स्थापित केलाक बाद बीतल फागुन 23 गते से बैसार बजाओल गेल छल। ओहि के बाद 5 बेर बैसार बैस चुकल। एहि समय में बैसल बैसार से खास उपलब्धि देबऽ नहि सकल अछि। एहि क्रम में सभामुख आ प्रधानमंत्री बीच भेंट भेल छनि। प्रदेश नंबर 1 के मुख्यमंत्री शेरधन राय के पद संकट में नहीं पड़बाक निश्चित भेलाक बाद प्रदेश सभा बैसार बजाओल गेल अछि। प्रदेश सभा सचिवालय चैत 23 गते के लेल प्रदेश सभा बैसार बजौने अछि। चैत 1 गते सूचना प्रकाशित कऽ कऽ दोसर सूचना नहि आबऽ धरि के लेल स्थगित कयल गेल बैसार सारल गेल अछि। प्रदेश सभा सचिवालय रवि दिन सूचना निकालि 23 गते बेरिया 2 बजे के लेल बैसार बजौने अछि। मुख्यमंत्री शेरधन राय विरुद्ध अविश्वास के प्रस्ताव एलाक बाद ओ पास हेबाक डर से बैसार रोकैत आयल छल। तत्कालीन नेकपा भीतर के प्रचंड माधव समूह के प्रदेश सांसद सब मुख्यमंत्री राय विरुद्ध अविश्वास के प्रस्ताव अनने छल। प्रदेश के संसदीय दल में समेत अल्पमत में पड़ल राय के अविश्वास के प्रस्ताव पास हेबाक चिंता छलनि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में कोरोना वायरस के मामला फेर तीव्र गति में बढ़ लागल अछि। ओतऽ पछिला 24 घंटा में 62,714 गोटे नया संक्रमित थपायल अछि। किछु दिन आगू धरि 30 से 40 हजार बीच में भेट रहल संक्रमित आब दैनिक 60 हजार से ऊपर पहुंचऽ लागल अछि। कोरोना नियंत्रण के लेल केंद्र आ राज्य सरकार अनेक प्रयास कर रहलाक बादो नियंत्रण प्रयास असफल भऽ रहल अछि। पछिला 24 घंटा में 30 से बेसी गोटे के जान गेल अछि। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार 24 घंटा भीतर 312 के जान गेल अछि। भारत में कोरोना खतरनाक रूप ल रहला से ओहि के जोखिम नेपाल दिस बढ़ऽ लागल अछि। भारत में लाखों नेपाली रोजगारी के क्रम में छथि। भारत में कोरोना बढ़लाक बाद ओतऽ से हजारों नेपाली फेर घर घुरबाक अवस्था में अछि। एहि के अलावा देश में लगातार कईयो दिन से नीक हेबाक रोगी सबके संख्या में सेहो व्यापक कमी आयल अछि। पछिला 24 घंटा में 28,739 रोगी नीक भेल छथि। दोसर दिस संक्रमित रोगी के संख्या 62,000 से ऊपर अछि, अर्थात नया संक्रमित के आधा मात्रे रोगी अखन नीक होबऽ लागल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।